जय माँ भगवती। एते फूल कतऽ फुलाइ छै गे माँ? अपने बगीचामे फुलाइ छनि। एते फूल? हँ हँ, डेली होइ छनि। एँ, आर सब रंग के फूल कते सुन्दर लागि रहल छै एकदम। देखै छीही? आ एतऽ तोड़ैयो मे बहुत बेसी काल लागैत हेतौ ने? 1 घंटा लागि जाइ छै। ए देखै, दरवाजा पर एते फूल छै जे 1 घंटा लागै छै। ओ तहन तऽ भगवती के बढ़िआँ से श्रृंगार भऽ जाइत हेतनि फूल से। हँ हँ, भऽ जाइ छनि कि भगवती के। बहुत सुन्दर लागि रहल छै। ओतऽ तऽ गेन्दाके फूल खरीदै छियै आ वएह भगवानके चढ़ेलहुँ। हँ तऽ की करतै, जतऽ जएह साधन रहतै सएह ने लोक करै छै। हँ, बहुत सुन्दर। अच्छा, लोको सब खूब लऽ जाइ छै। रोड पर के सबटा लऽ गेल। हँ। रोड पर जे नमहर नमहर जाइ छै ने, अन्दर मे नहि अबैया, रोड पर के सबटा लऽ जाइया। ओ तहन तऽ फूल रहै छै तऽ पूजो करैमे मोन लागैत रहै छनि भगवान। हँ, मोनो खराब मे कहाँ छोड़ै छियै। होइया कि जे फूल देखै छी तऽ जेना किलस लगैत रहैया। हँ, ठीक छै। जय माँ भगवती।